नाम भेल अहाँके? फुलकुमरी। नाम तऽ बड़ी नीक छै। हँ ठीक छै। खाना आर बनबल है अहाँके? हम सब कुछ बना लै छियै। सब चीज? हाँ। की की? दालि भात तरुआ तरुआ सब बना लै छियै, चोखा। खीर खाय ले थारी देबो, दूध पिए ला पारी देबो। खीर खाय ले थारी देबो, दूध पिए ला पारी देबो। देबो देबो गरमा गरम नित धार। बरहम बाबा हमरो करा द बिया, बरहम बाबा हमरो करा द बिया। हैनी बकरी छै से बकरी के हम चरबै लए जाइ छियै, नहि तऽ आदमी नहि तऽ थोड़े चरबै लए जाइ छियै। किया तऽ आदमीमे तऽ फायदा नहि होइ छै, बकरीमे तऽ आइए बेटा कहै छै 2000 चारि, नहि तऽ 10,000 आबै छै खसी रहै छै तऽ। चल बकरी चर चर, तोरा चरबी तऽ 2 पैसा हमरा हेतै। चर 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 चरबा तऽ चर, नहि तऽ हम जाइ छी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। पंडित जी बताई न बियाह कब होई, पंडित जी बताई न बियाह कब होई। होई होई बचवा होई। पंडित जी बताई न बियाह कब होई। होई होई बचवा होई। कब होई? होई। हमरा नहीं रहल जाइ छौ बाबा, हमरा जल्दी तय के बियाह कए दे। आब नहीं बर्दाश्त होइ छौ। तऽ बकरी चरबऽ पड़ै छै ओहि खातिर। अरे तो बियाहो करम आ बकरियो चरेम। बकरी चरेने छोड़ दे, बियाह कए दे, बकरी चरेने छोड़ दे। आइ सब बकरी चरेने छोड़ दे। हाँ। तोहर बियाह कऽ देबो। कतौ भाँज नहि छी कि नहि भाँज नहि छी? अरे हम तऽ 10 गाम घुमै छियै, भाँजले रहै छी हमरा। बाबा जल्दी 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 जल्दी। अच्छा आइ तऽ बकरी चरेने छोड़ दे ना। हाँ आइ छोड़ छोड़ दे बकरी। हाँ ले बकरी छोड़ दे। भाग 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 भाग, बकरी छोड़ दे। भाग गेलै बकरी। अच्छा आइ तोरा बियाह करा देबो। चल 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 जल्दी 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 चल जल्दी चल, लेट होइ छै। अरे चलते छी। जल्दी पेट उठा लेबौ कोरा कऽ। रो तब तऽ तू नारहर जकाँ बुझाइ छी, तब ने तोहर बियाह भऽ रहल छौ। सबर कर, बियाह करा देबो। कहै तो जल्दी करा दे ना। ले चल चल बाबा जल्दी चल। अरे हाँ हम तऽ लड़की दोसर पर ताकने रहिए। दोसर पर? हाँ, आ तू रास्ता में भेट गेलही। हाँ। आ तोरा देखै छियौ बकरी और चरबै छी। हाँ। तू बढ़िया करै छी। हाँ, बकरी चरबै छी तऽ बढ़िया कहै छी। दिखते हम बकरी चरबै छी, नहि बुझै छी तू? तऽ तोरा हमरा बुझाइए जे उ जे ओकरा पर केना सेट केने रहिए। हाँ। से तोरा करा दै छियौ। हाँ करा दे। मगर एगो बात और छै। की कहू बाबा, की? जल्दी जल्दी कह। 1000 लड़की पर। हाँ। बुझली? हाँ हाँ। हाँ हाँ पहिने कए दै छी। कहबी तब ना। हाँ हाँ तऽ कहै छी, कहबी तब ना। की छै 1000 लड़की पर? बात तऽ तू उल्टा के नहि बुझै छी। की? यानी 1000 लड़का पर। हाँ। 700 लड़की छै। 700 लड़की छै? हाँ। गौ बाबा जल्दी करा दे हमरा। कोटे बेर वो लड़की के भए जेतौ तऽ जुलुम भए जेतौ बाबा। नहि हेतै, हम छियै ने पड़ल। हाँ, चल, अच्छा, चल ना करा देबू। चल, चल। बाबा बियाह जे भए जेतै भंडोरो आर करबै, दल देबो तोरा। आ जब नहि दही तब? से हे तू कहूँ थोड़े हेतै। जब तू हमरा लेल भलाई करबी तऽ हमहूँ नहि सोचबै तोरा लेल। अच्छा ठीके छै तऽ चल। हाँ चल करैये देबू। हाँ, बाबा मेहरबानी करी। यदि एहि बेर घुसि गेलियै तऽ जिंदगी भर घुसले रहबै गौ बाबा। अरे एबरी नहि हुसा देबो हम। हाँ हाँ साबा साबा चल। अते प्रेम से तू हमरा कहै छी, हम तोरा बियाह नहि करा दियो? हाँ सएह तऽ। हाँ करा देबो चल। बाबा चल ना जल्दी, कते दूर छौ घर? आहा यहाँ घर छै जजमान के। आबि गेलियै। आबि गेलियै? हाँ हाँ। नाम नाम हमरा बियाह हेबे करतै। हाँ बियाह हाँ हेबे करतै। सबर कर सबर कर, शांत रह। हाँ, शांत जल्दी रह। चल। जजमान के घर छियै। दैया जतबी सिखेलियौ ततबी कहियै की आ लड़का वाला आबै छौ देखै लए। ठीक छै माँ, हम ततबी कहलियनि ततबी हम कहबै। किया एना देखै छी 7 गो लड़का घुरि कऽ चलि गेलौ? आँय? से तऽ ठीके छै। हँ तऽ हम तैयार कए दै छियौ। तोहर पापा गेल छै, की कहै छै देखियौ ने, ओरियाबै छै। ठीक छै। ले तैयार कए दै छियौ खौनी सब, नीकसँ बोलियौ। अरे केना छै, कहाँ अखनी तक तैयारी केलियै? ओना पंडीजी के कहलियै आबै छै अखनी लड़का वाला। तैयार भए गेल छै? ए तैयार भए गेलै। तैयार भए गेल छै, देखै छियै ने। जल्दी करू, पंडीजी आबैत हेतै। तऽ लए कऽ यौ ने। हँ तैयार भऽ गेल छै। कते कला से तैयार करै छै। भए गेल छै, देखियौ तऽ तैयार भए गेल छै ने। देखियौ तऽ अपन बुच्ची केहन नीक लगै छै। आवरी हाँ, आब तऽ चिकन लगै छै, पूरा चिकन लगै छै। लड़का वाला एतै तऽ एकदम पसन्द भए जेतै। हँ तऽ केहन नीक तऽ छै, बना तऽ देलियै तऽ आब की। हाँ। ठीक छै, अहाँ ठीक से खोका दियौ। एकरा कहब बेसी नहि बजै लए। हँ तऽ एक बेरा देखलियै कते लड़का वाला एलै तऽ घुरि कऽ चलि गेलै। हँ तऽ जतबी सिखा देबो ओतबी बोलतै। हँ तऽ जतबी सिखायब, बढ़िआँ से सिखा देबै तऽ ओतबी बजै लए। सिखा देलियै। जल्दी तैयार करू ओकरा, बुझलियै? पंडीजी के उचके टाइम छै, आबैत हेतै पंडीजी। तैयार तऽ केलियै, तैयार भऽ गेल छै, देखै छियै ने दया गे। ए देखै छियै एहने तो 7 गो लड़का घुरि कऽ चलि गेलौ। जतबी सिखेलियौ ओतबी बजियह। ठीक छै माँ, हम ओतबी बजबै। अयो जजमान, के यौ? जा पंडीजी आबि गेलै, एकरा जल्दी तैयार करू। तैयार देखै छी। जा, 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 जा। अयो जजमान, गेट खोलू ना। हैया हैया पंडीजी, हैया हैया खोलि देलियै। ए अहाँ तऽ तते लेट करै छियै ने गेट खोले मे। नहि नहि, लेट नहि केलियै, लेट नहि पंडीजी केलियै। चलि एलियै। हाँ हाँ, बैठू, चलि बैठू, एलियै। बैठू बैठू, कुर्सी पर बैठू, कुर्सी पर। हेलो बैठ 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 बैठ। हेलो तोरा तऽ बैठैयो के लूरि नहि छौ, बियाह केना करबह? हटा रे, नीचा बैठ ना। की भए गेलै पंडीजी यौ? अहिना बैठै छै, बियाह करऽ देबही तू? हम देखलियै बैठ रहलियै। एगो पर बैठै छी, एगो पर टांग दै छी, एना मे हेतै बियाह? बुझते तऽ करऽ देतै। आ ठीक छै, बैठू बैठू बैठू। जा आराम से बैठ। अरे जा, बैठैयो के लूरि नहि छै लड़का के। नहि नहि नहि, कनि हुसि गेलै। आ बैठू पंडीजी, कहियो हाल समाचार और कहियो, ठीक छै ए, ने? हाल समाचार तऽ बड बढ़िया यऽ, बुझलियै? तहन अपने जे कहने रहियै ने, हमरा तऽ पूरा ध्यान रहै। हाँ हाँ। ए हमहूँ अपन अहाँके सोच विचार लऽ कऽ चललियै। कनिया एक गिलास पानि लेने आबू तऽ। हाँ। से कहै छी पंडीजी जल्दी पानि पीबे, प्यास। अरे अस्थिर रहना, हम जजमान से बतियाइ छी, तू अस्थिर रह। तऽ हमरा प्यास लगै छै तऽ पानि नहि पीबै? अच्छा दै छी, दै छी, अच्छा अच्छा अच्छा। कहलियै कहलियै। जजमान अब कहलकै पानि तैयो लऽ नहि। कऽ औगते भी तब हेतै एते। तऽ अपने के बात लऽ कऽ हम चललियै। हाँ हाँ तऽ ठीक। हमरा मिललै अहाँ जे कहने रहियै से तऽ नेने एलियै। ओहि बात सबसँ अहाँ तैयार छियै ने? एकदम तैयार छी हम। हाँ तऽ बेसी अहाँ हमरा कहने रहियै ने, हाँ। तऽ हम अपन लड़की के पूरा रेडी रखने छी, सब सामान ओके छै। हाँ तऽ हमहूँ लड़का पूरा तैयार कए कऽ लेने छियै, देखै छियै। आब कहलियै जजमान कहने रहै तऽ संगे नेने जाइ छियै, करैये देबै, है ने? बढ़िआँ। ओन्ने की ताकै छियै? ओन्ने ताकना हमरा दिसन। तू चुपचाप देह हाथ समेट कऽ बैठ सीधा। जा पंडीजी प्यास लगल छै, भूख अच्छा लगल अच्छा छै। अच्छा, कहलियै हम पानि ला। कनिया एक गिलास पानि लेने आबू तऽ। अच्छा स्थिर से रह, स्थिर से, ठीक से बैठ, टांग हाथ समेट कऽ। हे देखी, फेर नीचा कर ना, एना के नहि बैठ। कहै छै ठीक से बैठल। तऽ सीधा बैठबी तब ने बियाह हेतौ, एना बियाह हेतौ तोहर? आराम, देखी मुँह नहि चटपटा। है लिअ पंडीजी, पानि लिअ, है लिअ। रौ बड़ तरास लगल छौ तोरा, कनियो सबर नहि छौ। जा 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 जा, ई की केला? बाप रे बाप, कते बढ़िया से हम नहा धोए के तैयारी भेल रहियै, तब ई हमरा टांग के गिना देलक। बाप रे अहिना बाप। करबी सीधा। ई कोन लड़का के पंडीजी लाबली अपने? देखियौ तऽ हमरा टांग के जे घिना देलकै, बाप रे बाप। हे देखियौ, लड़का बहुत बढ़िया, बुझलियै? एकरा भेलै की जे पूरा केलकै ने, तऽ एनो निमन ओनो निमन देखलकै ने, तऽ कहलकै इएह सामने फेक दै छियै। जा जा, बर्बाद कए देलक हमर कपड़ा के। यौ पंडीजी, यौ पंडीजी, ई छौड़ा के छियै? चलू एना नहि बज। तोरा जब बियाह करबै लियौ ने, हाँ, ओहि लड़की के बाबू छियै ई। हमर ससुर हेता? हाँ। बाबूजी गोर लागै छी। हाँ, जीते रहू बौआ, जीते रहू, जीते रहू, जीते रहू। देखलियै जजमान? हाँ हाँ, कते देखलियै, होशियार देखलियै। छै। लड़का तऽ संस्कारी जकाँ लगै छै। ए, पूरा बुझि गेलियै। संस्कारी तऽ छै ने? हाँ। यौ पंडीजी, ई के छै यौ? ई कहियो देखै छै? उ देखै नहि छै। हाँ। उ बुझाइ छौ तोरा। हाँ। लड़का केहन छै, केहन रंग रूप छै, केहन भाँज साँझ छै, कोन स्टाइल मे रहै छै, से देखै छै। के छियै तऽ? के लगतै हमरा ई? आँय? के लगतै ई हमरा? ई हाँ। तोरा जब बियाह करलियौ ने, हाँ, से कनिया के मतारी छियै। ओ सासू माँ। हाँ। गोर लागै छै। खुश रहू। यौ पंडीजी, हमरा तऽ बुझाइए कनि बकनाइ यौ। ए अहाँ केहन बात करै छी? यौ हमरा बकनाइ कनि बुझाइए। पंडीजी, हमरो लगैए कुछ। तहन जजमान अहाँ केहन बात करै छी? नहि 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 नहि, छोड़ू गप सब, छोड़ू। चलू, जे बात छै से छेबे करल छै। चलू, बकनारि नहि छै, मतलब संस्कारी लगै छै। अहाँ नाम बतेलियै तऽ प्रणाम केलकै। हाँ। संस्कारी तऽ लगै छै। बहुत बढ़िया। ई राइस कथी के छै पंडीजी यौ? हे देखियौ, ई जे छै ने आइ काल्हि के जमाना के लड़का के फैशन छियै, लड़की के कनि मंगाउ जजमान जल्दी। अच्छा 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 अच्छा, जाइयो अपने बुचिया के माँ लए के आबियो लड़की के। ठीक छै, हम आबै लए के आबियो छी। बुचिया के जल्दी। शांत रहू, आराम से, आराम से, शांत रह ने, शांत। बाप रे, लगै छै ई तऽ पागल भए गेल छै हौ। नहि नहि जजमान, खुशी से ई एना कए रहल छी। ओ खुशी से एना कए रहल छै? पूरा खुशी से। बाप रे बाप, हमरो बहुत खुशी भेल देख देख कऽ। तहन हम दुनू के खुशी लाबलू ने। हाँ हाँ, बहुत बढ़िया काम खुशी केलियै। से कए रहल छियै ना, तऽ अहाँ कहै छियै लए के आबियो बुचिया के माँ जल्दी। देरी नहि करियौ हाँ जजमान। हाँ, आबि रहल छै, आबि रहल छै। हमरा बुझाइ नहि छै बियाह हुअ देतै। हेलो, एना कथी लए करै छी? हैया आबि गेलै बुचिया। बैठू बैठू बुचिया, बैठू। बैठू बैठू बुच्ची, एहि पर बैठू। तऽ पंडित जी, आ लड़की पंडित जी छियै? अपने पर बैठियो, पंडित जी एहि पर बैठियो अपने। अच्छा अच्छा। बुचिया कनि मूड़ी उठा लियो, मूड़ी, हाँ। यौ पंडित जी। हाँ। यहाँ लड़की छियै? हाँ हाँ, यहाँ लड़की अकरा छियै। से हम सब चीज पूछिए, नाम आरू? हाँ, पूछी। की नाम भेल अहाँके? फुलकुमरी। नाम तऽ बड़ी नीक छै। हाँ ठीक छै। खाना आर बनबल है अहाँके? हम सब कुछ बना लै छियै। सब चीज? हाँ। की की? दालि भात तरुआ, तरुआ सब बना लै छियै, चोखा और बैगन के तरुआ? हाँ, सब कुछ के तरुआ बना लै छियै हम। आलूओ के तरुआ बना लै छियै? हाँ। यौ एना कथी लए करै छी रे? शांत नहि छै रहल। यौ पंडित जी। हाँ। हम एकरा से अलग में एकटा चीज पूछबै, पूछ सकै छियै? की पूछबी अलग मे रौ? पूछबै। अच्छा, पूछ सकै छी। तब ने बियाह करबै। हाँ हाँ। घर वाली बनेबै ने हम अपन। कोटे बेर जे गड़बड़ेतै तऽ हम जिंदगी भरि पछतायब। नहि, कोई गड़बड़ी नहि छै। अगर गार्जियन आर नहि ने किछो कहता? तऽ से हम जजमान से पूछै छियै। पूछियो। बुच्ची मूड़ी उठा लियो ना। जजमान। हाँ हाँ, कहियो पंडित जी अपने। लड़का की कहलकै से बुझलियै? नहि, हम तऽ नहि हम बुझलहुँ। कनि अलग मे बात करबै। तऽ जा दिन अलग में बात करते की हेतै? कहलियै ठीके छै, जाउ। राम राम, जाइ छियै। आ जो जो जो। अच्छा। चलू। हे यौ जजमान। हाँ पंडित जी। ओन्ने की ताकै छै हरियाणा? अच्छा अच्छा अच्छा, आबै छी आबै छी आबै छी। जा एम्हर। तऽ की केना बुझाइया अहाँके? की केना बुझाइ छै? लड़का तऽ ठीके ठाक बुझाइ छै, बुझलियै? यौ, ठीक नहि बुझाइ छै। कुमरी के पापा, लड़का हमरा बुझाइया बकनार छै। हाँ पंडित जी, बकनार लड़का के लाबियै। हाँ। ए, अहाँके सामने में सब कुछ करेला। नहि यौ, पंडित जी झूठ बजै छै। हमरा पंडित जी, तऽ- हमरा बुझाइया घूस लेना छै, लड़का बकनार छै। नहि नहि, पंडित जी नाम ठेकान कहलकै तऽ हमरा गोर लागल कि कते बढ़िया, हमहूँ आशीर्वाद देलियै। अहाँ नहि देखलियै तऽ देखलियै, बकनारो से बकनार छै लड़का। हाँ पंडित जी। नहि जजमान, अहाँके भरम हैये। नहि नहि, हमरा तऽ अहाँ पर पूरा विश्वास छै, तब हमरा काम कहलू। देखियौ जजमान, अहाँ पे एते दया दृष्टि हम राखलहुँ, नेने एलहुँ, सामनेमे सब चीज करेलहुँ आ तब कहै छियै अहाँ ई बात। हमरा विश्वास राखू, कोनो एकदम गलत बात विश्वास नहि छै। छै। से विश्वासे छै। पंडित जी, उ सब छोड़ू, बुझलियै? अच्छा अच्छा। आ पंडित, एकरा लड़का के कते जमीन जायदाद छै से सबके बात करियौ, लेब देब की हेतै? 3 धूर मे घर छै, बुझलियै? आ 2 धूर मे घरारी छै। यौ बुझी के पापा। हाँ हाँ। दुइये 3 धूर में घर छै। हाँ, पंडित जी तऽ सएह कहलक है। अच्छा छोड़ू, लेब देब के बात करू, लेब देब के। लेब देब तऽ हम कहलियै जे जते सस्ता मे बियाह भए जाय, ताकि हमर जजमानो खुश रहे आ लड़का के बियाहो भए जाय, ओहो खुश रहे। हमहूँ यहाँ चाहै छियै पंडित अरे जी। पंडित जी, पंडित जी, हमने बियाह करबै यौ, हमने बियाह करबै। पर की भेलौ रे? अरे देखियौ कते जोर से दांत काट लगे यौ पंडित जी, 10 कटी से हमने बियाह करब। 7 रियाज के मौगी से बियाह करली, ओकरा से हम बियाह नहीं करब। 10 कटी से हम जाइ छी। जा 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 जा। अयो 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 अयो। अयो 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 अयो। ले जो कमर चरुआ। पंडित जी, गोर लागै छी पंडित जी। सब दिन बकरी चरबैते रहबे आ जिंदगी तोहर झंड भऽ जेतौ बकरिये में। पंडित जी, गोर लागै छी, बियाह करा दियौ कोना के। तहन आब हमरा बुते जजमान नहि हैत। नहीं नहीं। नहीं, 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 हे, ओना नहि करियौ हे, पंडित जी, देखियौ। हे, ओना नहि नहि करियौ। हे, एना नहि करियौ, नहीं नहीं, हे पंडित जी, भाग लड़का भाग गेलै, बुझलियै? भागि गेलै अच्छा, तऽ की हेतै? बुझल जेतै, हेतै। नहीं हेतै नहीं, पंडित जी हे, हे, है हेतै। बाप बाप बाप। जजमान हे, दम धरू, हेतै हेतै। हम कहै छलहुँ ने लड़का बकनाइ छै। आँय? आब बैठू। अहाँके चक्कर में, अहाँके चक्कर में भेलै हम ना। कथी गेलहुँ? की अहाँ सिखेलियै? अहाँके की कहने रहू सिखबै लए? सिखेलियै बड़ नीक, लड़का बकनाइ छै, किछो कहना हेतै तब दाँत काटना हेतै। किछो कहने हेतै तब ओकरा कहने रहियै, ओनाहितो महीष 8टा के लड़का घुमि के चलि गेलै। नहि यौ, हमरा ई लड़का आठम बकनाइ छलै जे बुझायल। हम कहलियै कहुना के बियाह भए जेतै जे बुचिया के हमरो कनि जान के हल्लुक भए जायत। लड़के छलै बकनाइ। देखलियै दर्शक बंधु अपने सब, जे बियाह करै लए जाइ छियै तऽ लड़काके पता लगा लियौ जे लड़का केना छै, नहि छै, जमीन जायदाद केना छै लड़काके, लड़काके बोली विचार केहन छै, तकर बाद बियाह करब। नहि तऽ देखियौ एना हैत जे अपने वीडियोमे देखलियै लड़का रहत बुरलेल बकनारि आओर दोसर कोइ अगुआ घूस लए कऽ विवाह करा देत, तऽ एहन नहि होबाक चाही। जय हिन्द।